ई भेल भोज भेल भऽ रहल यऽ रसगुल्लाके व्यवस्था छै ललका छै उजरा छै सभक व्यवस्था छल निकालि रहल छै कार्यकर्ता सब काजमे लागल यऽ सब देखियौ लेब उजरा रसगुल्ला निकालि रहल यऽ बाल्टीमे रस गारि गारि कऽ छाँटि रहल यऽ एहिठाम जे छै सब आदमीके आब बटा रहल छै सभक हाथ पर जे छै से उजरा रसगुल्ला। देखियौ मात्रा, देखियौ कए टा के छै से सब आदमीके जे छै से पड़ि रहल छै। जे छै से एक दिस से गुलाब जामुन सेहो चलि रहल छै, सब्जी सब सेहो चलि रहल छै, पानि चलि रहल छै। तीन चारि गामके आदमी छथि, सब बैसल छथि। पहिले वाला बात रहलै नहि जे पहिले बहुत लोक अबै छलै खाय लए, आब आदमियोके संख्या कम भेल। इएह व्यवस्था है मिथिलाके भोजक।